ई बात है हाँ जब तोरा ई पसंद छौ त हमरा से शादी केना केलियै इहे एक एकरे कारण से तू हमर घर में ओतना नौटंकी कर छलियै ने नहीं कथी नहीं हम सब बात बुझ गेलियै तो एके जने खुश रहेगा ना एके जने ना तो आसन सा लड़के में हजार को भेट जेतै सुनू ना कथी सुनता है तो हम तो ना बताई अहाँ के बेटी कते नौटंकी केना हमरा घर में से अहाँके कथी मालूम बुझाइया सब वही छोड़ा के खातिर केला तऽ अहाँ तऽ मरद छलियै अहाँ तऽ चारि झापर मारि कऽ समझा हम केना मारती अहाँ के बेटी जब हमरा डरा के राखे छल घर में वह दाढ़ी वाला ओकर यार है अहाँ देख लेलियै देख लिया आँख से अखनी हाँ कहते या गई जब हम अहाँ बेटी के कहली हम जेबै तऽ अहाँके बेटी मना केला हमरा नहीं जाय ला ते हम जबरदस्ती गेली इहे नाक कटबा के छलैया ओकरा कतऽ गेल छलियै गा कतऽ गेल छलियै रे पूछियो आयल कतऽ गेल छल कतऽ गेल छलियै नहीं हम रास्ता में जाइ छी तऽ भेट गेल रास्ता में रास्ता में गई तो भऽ गेलै गई तोरा मरम मरम ने पार लगलो तोरा कहे एकरा कहे में घर वाली कहे में लाज लगैया ओकरा या घर वाली कहबै बुझे हमरा लागी मर गेलू नहीं कोई हमरा मेजमान देखिए गलती भऽ गेल अहाँ लऽ जाउ यहाँके पूरे हम सपोर्ट करै छी नाच कऽ राखि दियौ एकरा मर्डर कऽ दियौ हमरा कोनो मतलब नहि यऽ अहाँके परिवार है अहाँ लऽ नहीं है हमर परिवार हमरा लागी मर गेल हम लऽ जे अपना घर अपना भौजी के नाक कटबै मेजमान मेजमान गोर पकड़ै छी मेजमान नहीं चाहिए वहाँ घर वाली जिंदगी नरक नरक भऽ तू अपना बेटी के अपना घर में मारू चाहे काटू हमरा ओइसे मतलब नहीं है मेजमान हे हमरे शपथ हम मरि जाए हमर मरल ए अहाँ कोई नहीं छी हमरा नहीं तू अहाँ अपन शपथ बुझलियै ने मेजबान देखू हटू मेजबान नहीं हे करू मेजबान कोन छै तो तो कोन छै कोन रंग के कोन करम तो करै छै गए झपत झपत कहैए गलती के एगो टांग टूटले रहैए तहियासँ झपिते झपिते बियाह दान करेलियौ जे इज्जतसँ कहुना ससुरा बसबे भऽ गेल मन तोड़ि देलही ने साइके ओहन साइ लाख बाजी जन्माबे तै दुआरे ओहन साइ भेटता कते मनसँ प्यार तोरा करै छलौ कते दिलसँ चाहै छलौ तकरा तो दिल तोड़ि देलही ने कतौ ने बास होतौ नरकोमे नहि आ हमरा दूरा पर जे तो कान ले तऽ पर से हम तोरा पर से तोरा पिटल तऽ फेर की नहि निकल जो हमरा घर से निकल जो हमरा घर से तो हमरा लेखे जमाइ चलि गेलै तऽ बेटियो मरि गेलै हमरा लेखे जो निकल निकल तो तोरा नहि छोड़बो तो निकल निकल जो तो निकल जो हमरा घर से जो चल जो तो चुप चापी हमर गलती नहीं भैया तोरे गलती हो तोर गलती केना नहीं हो तो कैला छोरा से भेटा गेली हम आँय? बेटा निकल चली ससुर में बसै छै तो दू दिन ला एले एते करनामा कऽ लेले आँय? हमर पूरा बात क्यों सुनबे नहीं करी तोहर बात कोई कोई नहीं सुनतो तोहर बात कोई नहीं सुनता करम के छोट छलिया कोनो जलम में पाप करे छले से पाप के साथी भगवान पाप हमरा दऽ देलक जो तो निकल जो हमरा घर से सोहर दे मने नहीं तऽ खुट्टी कुट्टी के काटि देबो से कहि दै छियौ जो निकल कथी लए तो गेलही भेटल आ मेजमान के केना तो बेटा बस निकल चली केला नहीं विश्वास कर छी तो हमरा पूछो तो निकल तो तो निकल ले निकल ले तो जो निकल निकल हमरा घर से निकल हमरा लेके बेटी मर मर गेल हमरा लेके मर जो निकल हमरा घर से निकल चल तो चुपे चापे तो चल जो हमरा घर से न जा से दूर भऽ जो तो निकल जो हमर घर से सोहर दे मने कहै छौ निकल जो। माय हम कतऽ जेबै जतऽ जेबै भल बेटी तू रहबे न धर्म के बेटी रहबे तो अपन घर बसेबे अपन घर बचो जो जो जहिना मज मेजमान हमरा घर तोहर गलती नहीं होता तो कोन तो करम तो कैले तो आय जेना मेजमान एतऽ से कोही भऽ कऽ गेला तहिना तो जो भल सब मेजमान के मनो ओहि घर में हमरा घर में नहीं जा हमरा लेखे मरि गेलै जो सब गोरा मरि जो नहीं है जरूरी हमरा चुपे चापे निकल जाओ ऐसा गेले तो उनट करे अभी मरलो मुँह ने तो हमरा देखबिहे हमरा लेखे मरि गेले जो बौआ ठिके नहि छै। कथी भेलै कनिया? कतऽ है कनिया? कनिया रहते। कथी? कनिया रहते अपना घरमे, केहन कथी कैला होतै? कथी भेलै? झगड़ा भेलै कनिया साथे? नहि, कहाँ भेलै झगड़ा। तऽ एना केला करै छै? कथी भेलै? कुछो कुछो भेलै तऽ भेलै कथी? ओकरा जकरा जरे सुख छलै तकरे जरे रहतै ने, हमरा जरे कैला रहतै? केहन बात करै छी अहाँ यौ? जे सच्चाइ बात है से करबै ने हम। बढ़िआँ से साफ साफ कहू ने, भेलै कथी? भेलै कथी? ओकरा एगो यार छलै, ओकरा तऽ अपन यार से मिल गेलै ने, भऽ गेलै। गे माय गे! ताहि दुआरे घरमे ओते नटंकी करै छलै। आब हम बुझलियै कि ओते उ सती सावित्री केला बनै छलै, एके दिनमे केना उ बदलि गेलै, ई वजह छलै ओकर। की कहू हम अपन दुख। जहिया से ओकरा घरे रहलियै ने तहिया से ओतऽ खाली खूब मारै छलै। कोनो बात कहै छी तऽ बातो लागी मारै छलै, आ जब भैया एलियै तऽ रातिके दबिया आओर देखबै छलै। चुप बौआ, चुप। हे, उ ओहने छलै, अहूँके तऽ गलती है ने। अहाँ सहली ताहि दुआरे उ आरो है अहाँके ओते केलकै। अहाँ नहि सहती तऽ ओते उ दिन देखी नहि पड़ती आई। आब जे भेलै से भेलै, छोड़ि दै छी। ओकर मायके हम फोन करै छी। कैला फोन करबै? नहि करू, छोड़ि दू। ई गलत बात है ने, दोसर के जिंदगी केला बर्बाद करतै? नहि करे के छलै बियाह तऽ नहि करती। अहाँ कुमारे ठीक छलियै तऽ दुख तऽ नहि होती ना। केहन कुलक्षण है, कुल नासनी छी। एहन कहू मौगी भेलै? मौगी के नाम पर कलंक है उ। छी बक। हट हट, छोड़। दीदी, कथी दीदी? कथी दीदी? कथी दीदी? जन ओकर you यार जे छलो भतार, ओकर टांग पकड़ली ना, ओतऽ कथी करैली? हाँ? हमरा माफ कर दू दीदी, हम गलत नहीं छियै। चुपचाप हमरा घर से निकल जो। हम गलत नहीं हट। छियै। गलत हम सब छी तऽ तोरा सन ये कुलक्षण कुलनाशनी के लऽ अइले अपन घर में पुतहु बना कऽ। गलत हम सब छी, अभागल छी हम सब। सब बदनामी भऽ गेलै। अब एहि घर में बेटी के देतै? आइ जे बेटी है ओकरो बियाह नहि होतै। हट हट। ते कहै छै चुपचाप भला आदमी के काम होते, निकल जो। अगर हमर माथा सन्ना कलो ने तो ऐसे घसीट के बाहर निकालबो। एक बार लागी छियै के। जो तो से निकल जो। निकले कि नहीं तो? कहियो चुपचाप चल जाए तो हम हाथ उठा देबै। तोरा सन कुलक्षण के एहि घर में कोनो जगह नहीं, बुझली? हे, ई घर तोरा लागे कुछ नहीं। तू हमरा सोला मर गेली, हम सब नहीं चिन्ह छी तोरा। आइ के बाद आइ घर में पैर रख ले तो पुलिस में रिपोर्ट कर देबो। निकल, निकल एतऽ से, निकल। कते निर्लज्जिया है कि जाने केना मुंह उठा के चलि एलै एते केला के बाद। छोड़ो का, टेंशन नहीं लू। बौआ, अहाँ टेंशन नहीं ली। अहाँके एक पर एक लड़की एतै, हम हमरा जिम्मा अहाँके बियाह कराबऽके। कुलक्षण कहिला। चलो जाओ, हम पानी लेने अबै छी। अब हम जी के कथी करबै ई दुनिया में? हमरा ई दुनिया में कोई नहीं रहि गेलै। आब हम कूद के मर जेबै पानी में। पर हम मर जेबै, छोड़ दे। कथी करै छी? छोड़ दे हमरा। कथी भेल है? केला तू मरे चाहै छी? हम मरबै। कैला? हमर ई दुनिया में कोई नहीं रह गेल, आब छोड़ दे। अरे केले कोई नहीं रह गेल? तोर भाई छी ना हम। तू कह ना हमरा कथी हमरा सब कोई घर से भगा देल। कैला भगा देलको?